जेबी तोरा कोठा वाला घर चाही पक्का वाला घर हैं? पक्का वाला घर चाही पक्का वाला बाप रे बाप रे, पक्का वाला घर ले देबी तो शरद हम नहीं रहब। हमरा हाँ तऽ पक्का कतऽ वाला जेबी घर कतऽ जेबी चाही। जरूरी नहि छै कि सबके पक्के के घर रहै छै, ककरो फूसो के घर रहै छै, करकटो के घर रहै छै, माइटो के घर रहै छै, लेकिन जे महिला रहे वाली रहै छै दिन गुजर कटै छै कि नहि काटै छै? हमे नहीं रहब फूस के घर में, माटि के घर में, हमरा पक्का के घर ए चाही। पक्का के घर तोरा लिया छै, चल चल तू। हम नहीं हाँ, जाइब। संग कहीं के दोसर मौगी के सिखै है, दोसर के सिहनता करे जे फन्ना के पक्का के घर है तऽ हमरो पक्का के घर चाही। आँय? आ से नहि करे है। हमे नहीं जाइब। कतऽ भाग, कतऽ भाग? चला की चला की, देखै छी हम टांग हाथ तोड़ि देबो हम। रास्ता पर नौटंकी रे कर, गांव समाज के लोग सब देखतै तऽ दुसते हंसतै। चल। जया तू घर बनेबी तैया हमे अइबो रे ला। हाँ, हाँ, हाँ। तोरा ला हम घर बना दियो। कतऽ से लेबै एते रुपया? एगो कर्जा दू उठा रुपया में कऽ। घर होइए। जा जा जा, कतऽ जाइ छी? कतऽ जायब? आ कतऽ जायब? जतऽ मन हेतै ततऽ जायब। अरे तू बता भऽ गेल कि सने गेल कि पगला गेली हन? हैं? अच्छा। जखनी देखै छै तखनी झोरा उठाबै छी, बोरा उठाबै छी, सीधे कहै छै घर से निकल जा। किया नहीं निकलो? की किया नहीं भेलो आखिर? निकलो? तोरा घर में कौन चीज के दिक्कत भऽ रहल है? अच्छा, कथी के कमी हमरा भऽ रहल कोन है? चीज के दिक्कत भऽ गेल? हाँ। आँ? आ हमे नाही रहब राजा आई माटी के घर में, पक्का पीटबाई दबलम जी, आई पक्का पीटबाई दबलम जी, आ दिल्ली शहर में पक्का पीटबाई दबलम जी। कोन कोन सपना सोचने रही आ जे कोठा वाला घर है त बाबरी वाला बर है, बर त बाबरी वाला भेल, लेकिन एहि झरकलहा घर में आ ई अटक फटक के घर में हम जिंदगी बितायब? हम अरे नहि तऽ रहि घर सकै छी। टूटल फाटल रहै छै, अटक फटक लागल रहै, आखिर घर तऽ घर है ने, रहे के लेल थोड़ी अहाँके दिक्कत भऽ रहल है? या बारिश होय तऽ चुअै है थोड़ी ही? फूसो के घर है तऽ फूस के घर है। जे सुकून एहि घर में भेटत से पक्का के घर में सुकून नहीं भेटत। अहाँ कहने नहीं मिलै छै। आँय, अहाँ सन के अगर सोच रहतै तऽ लोक सब टाटिए के घर में अपन जिंदगी बिता लेतै। कोन जरूरी छै लाखक लाख करोड़क करोड़ एकदम से 4 मंजिला 5 मंजिला 10 मंजिला बनबै के? अरे कोन तऽ जरूरी छै? आब के लोक ने लोक आँय? पक्का के बनबै, लोक पहिले के तऽ फूसे में रहै छलै कि ने? फूसे तैयो देखै में छियै रहै। पक्का के घर में कते गर्मी लगै है, फेर फूस के घर में आके लोक ठंडा आबै है। हाँ, हम पहिले के नारी नहीं छियै जे फाटल साड़ी में आ गुजारा कर लेबै 2-2 साल, की बुझलियै, नून रोटी खा कऽ गुजारा कर लेबै घर में, लेकिन केकरो दिस नजर नहीं उठेबै। कलयुग के नारी छियै, कलयुग के। हमरा सब चीज चाही, हमरा सब बुझलियै चीज चाही टन। बुझलियै, तोरा सब कुछ चाही, लेकिन हाँ। आमदनियो तऽ चाही ना। तऽ वएह आमदनी करबै ना। अठन्नी आ खर्चा रुपया। तू चाहे छी रुपया है कन है ने, कमाइ छै खटाइ छै ना, पक्का के घर कतऽ से पीट दियौ तोरा? ओ, बिल्डिंग बना दियौ? तऽ हम रुपया कमा कऽ दी अहाँके? हम रुपया कमा कऽ दी कि अहाँ कमा कऽ अनबै? अहाँ नहि जानबै जे कतऽ से हम घर बना कऽ अपना बहू के दी, कतऽ से हम सोलहो सिंगार दी, अरे तऽ कतऽ से नुआ फटा दी। 400 500 हम रोज कमाइ छी, हमे घर परिवार देखबै, खेती पथारी देखबै, माल जाल देखबै, तोरा ऐसन फैशन पूरा करबै कि हम घर बनबै कोठा के, हैं? हम नहि जानै छियै कोठा के घर। हमरा जाहि दिन बना कऽ देबै तकर बादे हम अहाँ पर रहब, नहि तऽ हम तब तक अहाँके साथ नहि रहि सकै छी। हमरा कोठा के घर चाही। हमरा शौख लागैया कि जब कोठा के घर रहिता तऽ छमक छमक कऽ छमक छमक कऽ चढ़ि कऽ आ एकदम से एहि कोना से ओहि कोना जैती, कोठा एहि पर कोना से चढ़ि ओहि के कोना हल्ला जैती। करती कि हाँ? अजान पड़ती कि तब कोठा पर कथी? चढ़ि के। आ सौंसे गाँव के जे लीला होइ छै से देखती रहे। हाँ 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 हैं? इहे रह गेल आब नहि। तोरा। देख भले मानसी के काम हो, चुपचाप खो आ घर में पड़ल रह। दोसर के सिहनता, दोसर के शौख नहीं कर कि फन्ना घर में टाइल्स मार्बल लागल है तो हमहूँ टाइल्स मार, फन्ना 4 चक्का गाड़ी लेके तो हमहूँ 4 चक्का गाड़ी लेब। इंसान भगवान के, भगवान इंसान के बनेलकै हन तऽ सब रंग के है। कोई अमीर है, कोई गरीब है, कोई ज्यादा धन के है, कोई कम है, बीच बिछा में है, तऽ सब रंग के लोग गुजर कटे कि नहीं? लोग के जितने चादर है तितने पाँव फैलावे के चाहिए, हद से ज्यादा नहीं पैर फैलावे के चाहिए, तऽ टांग बाहर भऽ जाइ छै। अच्छा, हाँ हाँ, टांग बाहर भऽ जाइ छै तऽ बहुत गरीब किया अमीर भऽ जाइ छै? जकरा खायके दिन आ राति उपाय नहि रहै छै तकरा देखै छियै 5 कट्ठा के सालमे जमीन किनै छै, कोठा पर कोठा बान्है छै। गरीब अमीर होइ छै किया? आँय? केना होइ छै? सब परिवार मिल के कमाइ छै तब। मिल के एना कर, हम कमाइ। जाइ छियै राजमिस्त्री में खटला, तूहू चल हमरा साथे साथे, संगे संगे काज कर। ओ। दुनू आदमी कमेबै तऽ एकटा के खेबै तऽ एकटा के बचेबै। अच्छा, बड़ तू काबिल, बड़ तू काबिल। तऽ सेहो ए, ने मनसा, करबिही। तोरा रहिते आब हम कमाइ हाँ, लेबै। हाँ। आँ? तोर कोरिया छुदल कोन कोरिया छुदल को जे हम कमेबो रे? तऽ गई तऽ हमरा अकेले कमा में नहीं होय, पक्का के मकान नहीं नहि बने होइ छै। तऽ तू जब साथे तऽ बना देबो। बना देबो तऽ हमहूँ नहीं रहबो। जाहि दिन तू पक्का के घर बनेबी ताहि दिन तोरा घर में आबि कऽ रहबो, नहीं तऽ नहीं कता रहबो। जेबही? कता जेबही? किया जो लहरा कतऽ जाए? पक्का वाला खोज किया लिया लहरा मकान जाए? गांव में तो दुनिया के हाँ? पक्के के मकान ओ। खोज के ओकरे घर में रह जेबही। हाँ हाँ हाँ, रह जेबै, जरूरत बियाह से पड़तै तऽ पहले रहि जेबै। किया नहीं करी जब पक्का के मकान है कि नहीं रह, पक्का करे बेर में तऽ करेला। बाप रे बाप, जब करे तऽ हम इहे लड़का से बियाह कर नहीं, ओ तऽ सुंदर देखलिए तऽ हाँ। कऽ लेलहुँ अहाँ सब बियाह सुंदर कऽ लेलहुँ देखली। लेकिन तऽ रह सोचने ना। रहियै कि जे जेहने देखै में सुंदर यऽ अहाँके चालि सुंदर यऽ तऽ धीरे धीरे कमा कऽ पका के घर पीट देबै आँय लेकिन आब उम्मीद हम छोड़ि देलियै कि जे अहाँ बुते पका के घर भऽ नहि सकै छै एहिठाम ई झोपड़ी में टुटली मरैया में हम जिंदगी बितायब आँय भरि जिंदगी तोरा हम महल बना दै छियौ बुझलिही महल। ताजमहल एता बना दै छियौ तोरा ले संगमरमर बैठा दै छियौ हाँ, ताकि ओहि पर छिहलियै जाहि दिन हम महल बनै है ताहि दिन हम एहि घर में एबै नहि तऽ देखी जा जा गई बाप रे दुनिया में कोनो घर शांत नहि छै कहल रहै नहि हम रहै वाली कनिया हे कनिया कतऽ जाइ छ कतऽ जेबै लहिरा जाइ छै आओर कतऽ जेबै नहि जा हाँ की बात माँ के मन खराब भऽ गेला की हमरा माय के केहन मन खराब हेतै हिनकर ने किया मन खराब भऽ जेतै हमरा माय के मन खराब हेतै अरे एना किया कहै बजै छ नहि छै। एना किया बजै छ एहिना नहि बजबै तऽ केना बजबै एना नहि बजबै तऽ केना बजबै आँय हमरा तऽ कपार जरल रहै जे भिखमंगा घरमे टाटीके घरमे बियाह भऽ गेलै हम कहियै कि जे पक्काके घर बनतै अथी हेतै अगडाही लागल छै पसाही लागल छै कहियो जिन्दगीमे टाटी खरनाठीके छोड़ि कऽ अलाव हमरा ईंटाके घर नसीब नहि हेतै आब बात बुझि गेलियै एकर मतलब छै जे ओहि दुआरे तू झगड़ा झंझट कऽ कऽ असगरे जा रहल छह तऽ करबै नहि बाबू आँय इहे कहथिन हर औरत के भी एक सपना होइ छै जे हम जब ससुरारि जाए तऽ हमरा घरवाला के पास गाड़ी रहए घोड़ा रहए जर रहए जमीन रहए घर रहए नीक आँय तऽ घरके रानी बनि कऽ हम रही लेकिन हमरा की मिलै छै की मिलै छै घरमे एलाके बाद आँय एगो सिया उजर छै ओकरा देख देख कऽ सबुर बनै छै आ सब चीज लए हमरा घरमे दुखे होइए तकलीफे होइए कथी सबके के पक्का ए, के घर देखै छी तऽ तोरा हमरा करेज कनिया फटैत कथी के रहैए दुख तकलीफ होइ आँय? छ भोजन साजन नहि भेटै छ नुआ बस्तर नहि छ आँय ऐसन फैशन करै ला कोनो चीजके दिक्कत छोड़ा देने छ आँय एकटा घर नहि छै तऽ देखक पहिने नीक जकाँ लोग व्यवस्था कऽ लै छै घर टुटलो रहए तऽ अपन घर होइ छै पक्काके घर कहलक तऽ हमहूँ सोचने छियै जे पक्काके घर बना दियै व्यवस्थामे लागल छियै आइ नहि हेतै काल्हि नहि हेतै तऽ परसू हेबे टा करतै हँ तऽ परसू हेतनि ने पक्का के घर तऽ तरसू आबि कऽ हम एहि घरमे रहऽ लगबै ताबेर जाथिन दुनू बाप बेटा कमा कऽ आ सोचथिन जे हम कहिया तरसू बनेबै कि चौथा दिन बनेबै से आ हमरा बीचमे टांग नहि अड़ेथिन हम जाइ छियनि लहिरा तब हम जा कऽ एहि घरमे अयबनि रहै लए हूँ कन्या अरे देख देख लोक देखते की कहते कि मंगला के घरवाली जे छै से भागल जा रहल छै सौंसे नाक कान के कहि देलियै ने हमरा बीचमे हम नहि अड़थिन। सुन ना हम कहै छै ना घर बनबऽ के छै तू हमरा पर विश्वास कर हम घर बना के तोरा देबऽ हँ बुझलह? तऽ ई बनेथिन तहिया हम अयबै हमरा जाय देथिन से कहि देलियनि तू एना नहि मानबह तू चला चल आइ, एते तोरा समझबै छ बात बात नहि बुझै छ कथी आइ, बात बुझू हम जेबे करबै तोरा नहि चलब हम चल कहि देलियै ने, आइ, छोड़ि देथिन। घर छै घर आइ, आ घर जकरा नहि छै से नहि रहै छै आइ, से नहि रहै छै घरमे देखै छियै मौगी कत्ता गेलै भागि के नहि गेलै से नहि जान आँय, कतौ मरि कटि नहि जाय चले कतऽ मारि कटि जेतै भीतर फेर ओकरा कतऽ भेजै छह हौ ई मौगी पगला गेलै इधर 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 कतऽ जाइ छलही कतऽ जेबै नहि कुछ तोरा कहै छौ तऽ अथी भेल हम धऽ के बढ़िआँ से कुटि देबो मुझे धामा साहब के जेना थक जाय तेना थकुचि देबो हम कनिको इज्जत प्रतिष्ठा के ख्याल नहि तऽ छै से तू ना बुझ आँय? तू ना बुझा केहन है से तू हमरा ककरा बियाह करा समझेतै देलही? मनुखे के समझेतै ना अरे हम कहलियै कि हमरो लोक सब कहैया घर बनबऽ के लेल व्यवस्थामे लागल छी रुपैआ कतहु गाड़ि कऽ तऽ नहि देख रखने छी जे हम तुरन्ते बना देबै कहलियै जे हमरा पर विश्वास करऽ कनिया हँ किछु दिनका समय दऽ हम तोरा घर बना देबऽ हाँ जुआनी से लऽ कऽ बुढ़ारी भऽ गेलनि अखन तक घर बनेनाइ हिनकर पार नहि लगलनि ई बना देते जेकरा नहि रहै 4 रुपया से कर्जा भी हम कऽ कऽ नहि घर बनै छै ए लोग पनियो टांगि कऽ रहै छै जिंदगी नीक जकाँ कटऽ के चाही हाँ। ओहिमे नहि दिक्कत तऽ रहू ई सब पन्नी टांगि कऽ अहाँ सब रहू पन्नी टांगि कऽ लेकिन हम तऽ आइ के काल्हि भागि जेबे करबै जब तक हमरा पक्का के घर तऽ नहि भागि जेबऽ तऽ भागि जइहऽ बेटवा दाही के बेटी सब बकरी पठरू ले जाय है आ पूरा के हाँक दे धान ओकर बाप के यो मंगला बौआ हाँ भौजी यो हम अहाँ के घर वाली लेखन देखलियै एगो हाथ में झोरा धैना भागल जाइ छलियै की बात है कथी ले भागल जाइ छलै कतौ जाइ छलै की दूर की कहू भौजी माथा भुका देने है हर हमेशा जखनी सुति उठा तखनी कहते कि हमरा पक्का के मकान बना दिया हमरा कोठा बना दिया हमरा पक्का के मकान बना दिया अब अहें बतैयो जितने आमदनी रहते तितने ने लोग काज करते आँय से तऽ सहिए आब उ झोपड़ी के घर है माटी के घर कते नीक लेप पोति के केन छै बाहरा से भले झोपड़ी लगे अंदर से तते नीक लागत घर में जेना मतलब कि सुकून भेट रहल है आ से बुझो मौगी कहै छै हम ई घर में रहबे नहि करब हमरा पक्का के मकान बना दिया आब अहीं सब बतैयौ हम कतऽ से पक्का के मकान यौ बनाबै। बौआ, तऽ जकरा पैसा कौड़ी नहि रहै छै से ना दुख कटै छै। आँय, अहाँके तऽ मारि लगानी बजानी लगैने छी रुपैआ पैसा, तऽ किया नहि दोहना के कोठली बना लै छी? आजकल के मौगी सब टट्टी के घर में रहै ला नहि चाहै है। आजकल कहै छै हम कोठा के घर में रहब, दोसर के देखास करै छै। आ हमरा सबके तऽ भगवान भगवती जेहन घर द्वार है तेहन अपन रहै छै आराम से, सुखित आराम से। आँय, तऽ किया नहि दोहना के कोठली बना दितै जे सब दिन के झंझट खतम हो जायत? कहीं मौगी भागि जायत, कुछो कऽ ले तऽ की करबै? दोसर बियाह शादी करबै तऽ ओतने रुपया खर्चा होत, 2 लाख 3 लाख रुपया बियाह शादीमे खर्चा होइ छै। फेर 2 लाख 3 लाख रुपया खर्चा कऽ के बियाह कऽ के आयल छियै तऽ बात तऽ बराबरे पड़ि जायत। आँय, 10 टा ईंटा गिरा लू आ बना लू नीक से। भौजी, हाँ। तऽ हम की करियै? पैसो चकौड़ी चाही ने घर बनाबै के लेल। आँय, आब उ घर तोड़ि देबै, फेर रहबै हमसब कतऽ? हम तऽ कहै छी कि ओहि घरके तोड़ि कऽ इन्ने कऽ लू आ ताले पन्नी उन्नी के जुगी उगी बना कऽ ओहिमे रहू आ बना लू दुहना के। अब अहाँके मौगी एक जिद्दी- बात बताउ, अहाँ सब रहलियै कि नहि झोपड़ी वाला घर में? उस समय हमरा याद है जे पानी टप टप चुए तैयो पानी उपैछ दिया, तैयो बाल बच्चा के लऽ के रहिए कि नहि रहिए? रहबे आँय? करै छलियै तऽ रहे की? वाला औरत जे रहे ने घर में तऽ जुगियो झोपड़ी में दिन गुजर काटि ले, आ जेकरा नहि रहे के रहे है ना तऽ ओकरा मोहल्ला में रहे तऽ ओकरा काटी ही दौड़े है। ये बौआ, की करू? एगो औरत होइ छै घर बसे वाला, एगो होइ छै नहि बसे वाला। अहाँ तऽ देखबे केलियै, बियाह शादी कऽ के एलियै तऽ हमरा घरमे तऽ एतना एक अच्छा सीधा पानी रहबे नहि करै, कोनो चीज नहि रहै। कते दुख तकलीफ काटि कऽ रोपनी डोबनी कऽ के दोसराके खेतीमे काटि खोटि के आ तब जाके आब दूगो शेर दूगो रुपैआ दू घर दुआर है तऽ आब रहै छी। तऽ मौगी सब कहैत रहै छै, आँय नक्षत्र पहिले ऐंठ के चलै छै, तऽ किया नहि चलै? कोइ हमरा चला देने है? उहे आइ बात कोइ ने बिगड़त कहै हरा छी। सम्हारि देने आइ है? दुख केलियै तब ने काल्हि हाँ? सुख केलियै। तब तेनाहिते की? आइ दुख करतै तऽ आइ नहि काल्हि तऽ बनबे करतै। हमरा नहि शौक है जे हमहूँ झोपड़ी में नहि झोपड़ी में रही, हमरो मन करे जे महल में रही। ये बौआ। हमरो शौक करे है ना। अहाँके कन्या नहि बुझे वाली है, बुझे वाली रहती तबे ने ओकरा समझेबो बुझेबो करतियै। ओ तऽ देखै छियै अपने ताले नोचैत रहे, हाय राम हमरा ई चाही तऽ मेन उ बात है चाही। कि पढ़ल लिखल रहते तब ना। आइ काल्हि मूर्ख चौपाट अंगूठा छाप, तू की जाने गेलै? बानर जाने गेलै आदि के स्वाद। एकटा होइ छै औरत की नमक रोटी खा के एको रुपया जोड़ि कऽ तब घर दुआर बनेलक बढ़िआँ, आ हमेशा कहत कि हमरा ई चाही ओ चाही। आ फैशनमे तऽ बुझियौ कनियो कम नहि, क्या क्या टा डिब्बा बुझियौ पाउडर के खत्म कऽ दे, भरि तऽ कारी खुटखुट है, भरि दिनमे 3 बेर लिपस्टिक पाउडर काजर लेपने रहै, आ कानमे के देखबै तऽ यहाँ तऽ गर्दन पर गला पर टकैत रहै, तते बड़का बड़का रहै। आ नहि बुझै छियै, कहै ने सेखी 60 के टोपी भाड़ा पर, से अहाँके कनिया के है। अरे अभिये से दूगो रुपया बचा के जे रखती तब ने आगे के लिए काज एतै। आय उ जे उहे रुपया बात। लगानी बझानी लगै छै, दूगो रुपया लगै छै, केकरा लागे? ओकरे लागे नहि दूगो उहे बाल ने बच्चा कहै जे होतै छी। आगे चलि कऽ हम पढ़ौतै भविष्य के बारे में लिखौतै, सोचै आँय? छियै, ई चाहै छी कि जे रुपया एकरा खत्म कऽ दी। हम तऽ कहै छी कि बना लू दुहना के घर, कथी काँय खटखट करैत रहब अरे दिन राति। बनेबे आइ नहि काल्हि बनेबे करबै। कनि हमर कनिया भेटत ने तऽ ओकरा कनि समझा बुझा देबै, आ नहि हैत तऽ कनि हमरा अंगना जेबै, कनि ओकरा बुझेबै समझेबै जे हमसब नहि दिक्कत, हमहूँ सब तऽ औरत छियै, दुख काटि के रहलियै ने। तेनाहिते अहाँ जे कुलीन घर के रहे ना, जे इज्जतदार घर के रहे, दुख सुख काटि के लोक के घर में रहे छै, रहबे ओते ने उफान करै मारे छी की। उधियाए लागे है। अब लोग के देखबै हम प्लेन पर उड़ रहल है, जहाज पर चल रहल है, तऽ हम ओहि पर जब उड़े ला तऽ हमरा शोभा देतै बौआ? उहे ने कहै छी। म देखै छी दूगो भैंसी रखने छै, भैंसी के पोसली तऽ ओकरा दूध उध होइ छै, बेच उच कऽ लबै छै, जे नून तेल हम ओहि से चला लै छी। अहाँके भैया जे पैसा कौड़ी भेजै छै तऽ सब हम बैंक में रखै छियै। बुझि। कहै छी कि बेटा के पढ़ेबै लिखेबै, आगे जाके नौकरी चाकरी होतै। घूस देखै छियै कते मांगै छै, पैसा कौड़ी देतै ने देख बेटा के नौकरी चाकरी करबै। तऽ समझदार छियै तब ना, उएह ने। भले कम अक्षर पढ़ल छियै, साइन केनाइ जानै छियै, करै छियै, लेकिन हाँ। दिमाग बुद्धि तऽ है ना, भगवान देने है ना। नहीं, हमरो माय से बियाह शादी कऽ के एलै तेन तऽ दुख तकलीफ काटि कऽ तब जाके एगो दूगो रुपया बचा के रखने, तब ने आइ जाके बाल बच्चा सुखी से रहे। आ बापे माय जे छहर मोहर कऽ लेतै, बापे माय चाहतै जे हम प्लेन पर उड़ी, तऽ बाल बच्चा तऽ नीचा में दौड़बे करतै। वही ना। हाँ? अच्छा ठीक छै भौजी, हम चलै छी, कनि लेट भऽ रहलै की कनि है है। तऽ हमरा अंगना जाके कनि समझा ठीक बुझा है, देबै। जाओ। भीख मांगा घर में बियाह कऽ देलही, नहि कहै छै देखमा सुनमा घर के पर्दा तीमन निहरलक ताहिमे ने शारदा उजर से लऽ कऽ हम कथी करियै, धो धो चटिया से देख कऽ तऽ हमहूँ खुश भऽ गेलियै, लेकिन घर एलियै तऽ बुढ़िया तहिने के टाटी खोरनाटी के घर छै। हँ, हम नहि रहबो। ए तोरा कहने हम तऽ आइयो भागल आबै छलियौ तऽ बुढ़बा हमर टोल पर से घीच कऽ जबरदस्ती हमरा घर के पेड़ रखलक के ना देखैत रही ने कते दिन हमरा जबरदस्ती रखतै ई सब। जब तक पक्का के घर नहि हेतै तब तक हम एहि घर में रहि नहि सकै छी, हम टांडव खड़ा कयने रहबै। हँ हँ, टाटी में तऽ गुजारा कऽ लेबै, हमरा नहि शौक छै के बुढ़िया गाय आय जे पक्का के घर रहतै तऽ अन्न पानि सुखायब, पक्का पर जाकऽ बैठब, हवा पूर्वा पछिया के खायब, टोला टपरा के समाचार सुनब, आय ऊपर में ठाढ़ भऽ कऽ ककरो से झगड़ा हैत तऽ सैया डाइ बेटवा डाइ सेहो करब हाथ हिला कऽ दू बेर। ये कनिया छियै। हम नहि रहबै, तू देखैत रही। जा जा, की भेल? कथी ला गोसाइल पिताइल छी? कथी होइया? कथी हैत? आँय, कपार तऽ जरल यऽ हमर। आँय, आइए कते नीक घर वाला ये कते नीक घर द्वार तऽ कपार केना जरि गेल आँय? इहे कथिन दीदी, हिनकरो घरवाला तऽ बाउले सीमेंट उठबै लए जाइ छै, फेर दू मुँह के घर बनने छथिन कि नहि बनने छथिन छत के? आँय, हिनकर बाल बच्चा के देखैत रहै छियै हरदम ओहि छत पर दौड़ा दौड़ी करैत रहै छै। हमरा नहि सेहनता छै कि जे हमरो छत के घर हेतै तऽ छत पर चढ़ि कऽ एहि छत से ओहि छत मौगी सबसँ बतियेबै घोघ तानि कऽ। आँय, कोनो समाद हेतै तऽ से कहबै अलगेसँ, ककरो अङ्गना घर नहि जाय पड़त। आ से कमाइतो दम ओहि बुढ़वा मुनसाके बुढ़वा पेंशन उठै छै 1000 अथी 1100 के, हमर से कमाइते से 500 600 के रोज, आ से बुझियौ एगो घर नहि पार लागै छै हमरा घर बनेनाइ छतके, ताहि लए झगड़ा होइ छै हमरा घरमे, आओर कथी लए होतै? कोनो हमरा ये खाय लए नहि कनिया। दैया, कपड़ा नहि दैया, की नहि दैया। ये कनिया, सबके कोठे के घर नहि रहै छै, हमरो सबके टटिया फरका के घर छलै, आब जाके घर द्वार बनेलियै आय, तऽ जेना जेना अहाँके पैसा कौड़ी होतै तेना तेना घर द्वार बनतै ने। एक बैगे जे कहबै जे हमरा कोठाके घर चाही, हमरा बाथरूम चाही, हमरा कल चाही, हमरा ई चाही, हमरा ओ चाही, तऽ एक बैगे कहाँ से होतै? दूगो रुपैआ पैसा जे अहाँके घरवला रखैया चाहे अहाँके ससुरे रखै तऽ अहेँके लिए ने। दीदी। आगे जाके तऽ दूगो बाल बाल बच्चा होत, ओकरा पढ़ेबै लिखेबै तऽ कतऽसँ रुपैआ पैसा लेबै आँय? अहेँ कहू दीदी, जब बाल बच्चा हेतै तऽ ओकरामे खर्चा हेतै, पढ़ाइ लिखाइमे खर्चा हेतै कि कोठाके हमरा घर हेतै? उहे लए ने हम दिन राति लड़ै छियै। जखन हमरा धिया पुता नहि भेल हन तऽ दुनू दिसनसँ दुनू बाप बेटा थोड़े मोर कमाइ छै, सेहो थोड़े मोर कर्जो लऽ कऽ, आ ओहन सन हेतै तऽ घरते तऽ हम लहिरो से आनि कऽ देबै, आ पक्काके घर बान्हि देतै तऽ बाल बच्चा हमर हेतै तऽ फेर बाल बच्चामे लागि जेबै ने। आ से नहि सुनै छै दुनू। आँय? देखियौ, अहाँ कहै छी सेहे बात ठीके, घरो दुआर बना लेतै ओहो ठीके रहतै, आगे के लिए बढ़िया, मगर ओहो सब खराब तऽ नहि सोचै छथिन। ओ सब कहै छथिन दूगो रुपैआ पैसा हो जाए तऽ कर्जा मर्जा नहि लेब, अपने पैसा कर से घर दुआर बान्हि लेब। हँ, अहाँ किया नहि कहबै? अपना अहाँके छत के घर भऽ गेल ने, अपना छत पर चढ़ि कऽ चारि बेर हाथ चमका लै छी ने, मौगी सबके हँसि दै छियै, दुसि दै छियै ने, ताहि दुआरे अहाँके फुराइए। आ अहाँ जे हमरा नहि दुख काटितियै रहए ने टूटलाहा घरमे, देखियौ एतऽ सौंसे, देखियौ एतऽ सीन फुटि गेलै हन, माटि से धसि गेल हन, हमरा घरमे बिला फुटि गेल हन। आँय, सब कीड़ाके डर नहि होइए हमरा रातिके की? अहाँ नहि देखने छियै जब हमर नहि घर दुआरे देखने छी। बियाह कऽ के जायल छलियै तऽ घर में सुतल छलियै दुनू प्राणी पलंग पर, आ ऊपर से बारिश जे होइ छलै से पूरा पानी घर में चुबै छलै, पानी के टाटर का टाटर का हँ, एते तऽ दुख अहाँ काटने अपन छियै वाला बात हमसब। हमरा लग नहि सोचू। अहाँ अपन वाला अहाँ दुख काटि कऽ रहलियै, जेना मन भेल तेना रहलियै। हम नहि रहि सकै छी, हम ओते दुख काटि कऽ नहि रहि सकै छी। हमरा पक्काके घर चाही तऽ चाही, आ नहि हेतै तऽ 3 सए तिरपट पीट जेतै, या तऽ ओ मुनसे रहतै या हमही रहबै घरमे। एना में तऽ हाँ। जिद्दी करबै तऽ एना में तऽ तब अपन कथी? घर बर्बाद हो जेतै। हाँ, कनिया, बड़का एना घर जे हम कहबै बर्बाद जे हम होइ छै। रहबे नहि करबै, हमरा कोठे के घर चाही, तब कथी? आ ऊ कहत हम बनाइए नहि देबै, तऽ दुनू प्राणी में तऽ झंझट होइते रहै। हुआ दियौ, झंझट होय, लड़ाई होय, झगड़ा होय, हमरा ओहिसँ बहस नहि छै। अहाँ हमरा ई अथी नहि बाँटू, ज्ञान नहि बाँटू। हमरा घरके मैटर छै, हम अपन सैं बहु समझेबै जे केना हम अपना सैं से घर बनबेबै, केना की करबै से। देखू, हमरा मंगला बौआ भेटल छलखिन हँ तऽ उएह सबटा बात कहलकै, तऽ हम अहाँके समझैली बुझैली। आइ आब अहाँ नहि मानबै तऽ कथी करब? हम तऽ पड़ोसन छी, अच्छे के लिए कहम। नहि, केकरो कोइ नहि तऽ ज्ञान बुद्धि दै छै, केकरो कोइ नहि तऽ अखन अहाँ समझाबै ज्ञान बुझाबै बुद्धि छै। दै लए एलियै, हमरा समझाबै लए एलियै। अखनी एक बोरा गहूँम लऽ कऽ जायब ने अहाँके कोठा पर सुखबै लए, तऽ कोठा पर चढ़ि कऽ कहबै, हगे भिख मांगनिया, नहि रहो पे हमरा एहिठाम सुखबै लए एली, हगे नहि रहो भिख मांगनिया, ओ पे सैं के ससुर के जे हमरा एहिठाम एली सुखबै लए। अहें हाथ चमका चमका चारि बेर कहबै। आँय, तऽ हम अपना सैं के अपना ससुर के जेना मोन हेतै तेना नाथब, जेना मोन हेतै तेना घर बनबेबै। जेनी देखी तेनी सब खाली पक्का के मकान, पक्का के मकान। जाउ, चुपचाप आखिर पक्का के हमरा मकान में छै आ लबर लबर नहि करू। ओ भौजी एलियै? की कहै छियै बौआ, अहाँके कनिया के जे समझबै छी तऽ बात माने लए अरे एको हे रत्ती हर अथिये थेथर नहि है छै। हे हर थेथर है, समझे से नहीं होय है। हे हर थेथर कहे हे हर हे हर केना रहै छी तऽ लात जूता खाइ छी, मदर से से ही लात जूता खाय वाली। ताहि दुआरे भेजली हन लड़ै लए। हाँ, तऽ भेजल लड़ै लए कि समझाबै लए भेजलियै हन? हैया अपना कनिया भेजा में अकल नहि छौ, अपना भेजा में अकल नहि छौ रे बम पोता। आँय? हमरा कथी तू घर अकल? दुआर बनेबी से नहि होइ छै, लोक के पंचायती में बैठबै देखियौ, छियै। देखै छियै, देखै लोक के छियै। पंचायती में बैठबै छी। अहाँके घर आयल से कोइ जीतत तब ने। ए। वाह, पुरखा पर हम अभी तक अपना घर लाके कोर फुटबा नहि कहलियै। हाँ, की से है? अहाँ की केहन है? केहन गारि कियाकि दै छियै? कमा कमा के दैया तहिया के रखने छियै, तें दुआरे कोठा के घर से बना देलक हन तऽ ऊपर में चढ़ के एने हाँ, रखल छै, कोठा तें के देखै छियै घर केना तें करै दुआरे। है। मारबै तऽ यहाँ कहबै गांव समाज के लोग सब कहतै जे बहू के मारै है। मन मन जा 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 माने तू मुंह पता माने एना नहि, एकरा हम जेबै ये हम- अरे फोड़ि देबो कपार हम, फोड़ फोड़ि देबो देबो। फोड़ि देबो कपार फोड़ देबो हम। बम हे पोता। ना कान कटेने है गाँव में, ना कान एगो कोठा बनबे खातिर। कोठा नहि बनेथिन, घर बनबै लए कोरिया छुने छै। ये बौआ, कोठा नहि एगो बनै। बात हमर सुनू, अहाँ जब एकरा मारबै कपार नाक फोड़ि देबै तऽ रुपैआ पैसा केकर खर्चा होती? तऽ से ओ बुझै है। तऽ हम तऽ कहै छी सबटा बात छोड़ू, अहाँ घर बान्हिए टा ली। हाँ, ई कोठा हाँ, ई कोठा बात करै छै भेलै। ने। ई बात निशा बात बजली, दोगली कुटनी वाला बात नहीं हमरा लग चल, बाजल देखियौ, कर। देखियौ तऽ चुगली लो लबरी वाला हमरा लग बात नहीं। नहीं बजल गे माय, कर। गे ई माय। बात अहाँ नीक बाजली जाय हमर घर में जब झगड़ा हेबे करे छै जब हम खराब छेबे करी त घर बान्हि लो झगड़ा समाप्त अय गांव घर के कोना मौगी कते जला छतर पुराली चुगली है लुतरी लग रहा नहीं, बाप रे बाप। मौगी सब अहिना ये चुप ना जे मौगी से के ने वैल्यू करे से के ने इज्जत करे दोसर मौगी के का दोसर मर्दा के इज्जत करते तू कर छे तू कर छे जा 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 ये ये भगवान जा देखबी तू हां तू जा हमरा मारबी रे तू हमरा मारबी मार मार सरदुआ हमें घरे में नहीं रहब हां जो चल जो जता मन हेता था चल ये मंगला बुआ ये अहाँ के घर वाली हर जाय मिर्चा है केकरो बात दूर नहीं एक नंबर के है। हमर त करम जरल छलै करम जरल छलै जे तोरा सब बियाह भेल हाँ गे दोसर से कह लिया दोसर मर्दवा कह लिया तू बहु कह लिया दोसर से हां कह लेबे जो कह लेबे जाबे घर नहि बना देबै ताबे अहिना जे छै से करे तऽ घर बनाइए दै छियै कहै छै काका छथिन के गय माय गे माय हिनकर अगना से जाइ छियनि हिनका घर में तऽ अजबे गजब के लीला तमाशा हो रहल छै का हिनकर पुतहु भागि ने गेल घर द्वार काला नहि बना दै छथिन रोज रोज के डोम घास जो करै छनि से नीक लगै छनि है कनिया कोनो चीज व्यवस्थासँ ने होइ छै हमरा नहि शौक है जे हम पक्काके घरमे रही हमरो ने शौक अछि आकि आब बूढ़ भऽ गेलहुँ पक्काके घर देख लेब बेटा पुतोहुके आनन्द हेतै घरमे बाल बच्चा हेतै कतहु जे हइ से बौआए नहि पड़तै ओहि दिन ततेक झगड़ा केलकै ततेक झगड़ा केलकै तऽ छौड़ाके कहलियै रे बौआ आब ई कनिआ मानऽवला नहि छौ बुझली ने पक्काके घर बनाइए दही हँ तऽ गेल छलियै हार्डवेयरवला लग हँ गेल छलखिन हँ हँ अखन ओहीठामसँ आबि रहल छी तऽ कहलकै कक्का अखन सामान बड़ महग छह हँ 2 पाइके 4 पाइ लगतह भरि बरसात रुकि जा सब सामानके दाम घटि जेतै हँ तकरा बाद कहबह तऽ हमरा कोनो दिक्कत नहि छै हमरा 1 सालके बादे पाइ दिहऽ तो नीक लोक छह तोरा उधारी दैमे नहि कोनो दिक्कत छै कहलियै किछु पाइ दऽ देबै आ लऽ लेबै 1 साल रुकऽमे की लागल छै बरसात आब कते दिन छै? भगवान भगवती के कृपा से हिनका कथी पैसा कौड़ी के कोनो कम छनि आँय सब चीज तऽ हइये आ गोर बाप रे गेल छलियै अगना में की कहियन काका हिनकर पुतल जे नटी लेखा नचै छलैया हमरा कहै छलै आँय अहाँ सब रहि गेलियै हम रहबै गे पदनी एहन घर में तऽ केहन घर में रहबे मारि समझेले मगर बात नहि मानलकै झोरा और झंटी उठेलकन आ लेके चलि देलकै चलि गेलै हाँ निकलि गेलनि घर से घर से चलि गेलै हाँ बुढ़वा चल चलि लिअ गेलनि आब लिअ आब एहि बात के कोनो जवाब छै नहि आँय? ओकरा कला में जे मुंह से खसै आ महल बनि जाय एगो आब दूगो एकटा रुपैआ में बात बनै कह छै एहन जनानी के आइ पक्का के घर भऽ जेतै तकरा बाद कहते हमरा बड़का टीवी लगा दिअ तऽ लगा देथिन एसी लगा दिअ तऽ लगा देथिन। फ्रिज लगा दिअ सब कुछ कूलर कऽ लगा देथिन। दिअ कतऽसँ हेतै ई तऽ मोन के बदमाशी भेलै ने मोन के बदमाशी है ये कि हमरा सबके देखलखिन के तऽ दुख तकलीफ काटि के आइ नगर शहर में छियै आइ सब कहै छै लछत प्राणी केना रहै छै घर में केना रहै छै घर में केना रहै छै जेना दुख तकलीफ माय बाप बियाह शादी कऽ देलकै जेहन घर में कऽ देलकै तेहन अपन बसर गुसर कऽ दियै आँय अगर इएह छलैए तऽ ओकर माय बाप हँ सोचिते रहै जे पक्काके घर जकरा देखबै बर केहनो रहै जमीन जायदाद रुपैआ पैसा रहै कि नहि रहै पक्काके घर छै तऽ हेबे बेटीके बियाह करियै आँय किया बियाह केलकै तब पक्का के घर में जब बियाह शादी करतै तऽ एनाहिते मंगनी में हो जैती कै कि 10 लाख 5 लाख रुपया लगती के गोरी लगती सोना लगती के तब होइत छै केनाहिते अच्छा ठीक छै कनिया हँ तो जा कनि हम घर पर जाइ छी छोड़ा के पूछै छी। हाँ। आब हम नहि आब पक्का के घर बनाइयो लेबै तऽ हम नहि बजेबै ओकरा हम अच्छा। बेटा के दोसर बियाह कऽ देब से हम मंजूर छै लेकिन आब एहि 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 कनिया के हम नहि मंगायब हम अच्छा। नहि मंगायब अपने देखै नाक रगड़ि कऽ जेतै नाक रगड़ि कऽ जेतै।